एहि वीडियोमे एकटा एहन गाम देखायब जे आइ तऽ अछि, मुदा नहि जानि काल्हि रहत आ कि नहि। एहि वीडियोमे आइ एकटा एहन गामक खबरि देखायब जकरा आब सरकार नहि, भगवान मात्र पर भरोस छै। एहि वीडियोमे एकटा एहन गामक दुख देखायब जतऽ के लोक त्राहिमाममे अछि आ गामक अस्तित्व बचेबाक लेल महायज्ञ ठनने अछि। मुदा ताहिसँ पहिने नमस्कार। अपने लोकनि देख रहल छी मिथिला चैप्टर हाल समाचारक संग हम छी अक्षय। पूर्णिया जिलाक बायसी प्रखंड क्षेत्र में एकटा गाम छै, दोघड़िया गाम, जतऽ के लोक परेशान अछि। गामक अस्तित्व बचेबाक लड़ाई लड़ि रहल अछि। संवेद में कही तऽ त्राहिमाम में अछि। आ एहि सभक कारण ई जे ई गाम गंगा नदीक कटान में पड़ि बिला रहल अछि। से ई समस्या सबके लऽ स्थानीय लोक बिहार सरकार सँ भारत सरकार धरिक सबटा अधिकारी आ जनप्रतिनिधि के आवेदन दऽ दऽ कऽ थाकि गेला, मुदा क्यो नहि सुनलक। आ आब स्थिति ई छै जे ई गाम भगवानक भरोसे अछि। से गौआँ सब सेहो आब भगवाने टा के अंतिम सहारा मानि नदीक कटान सँ बचेबाक लेल गंगा मैया के मनाबऽ पर लागल छथि। गौआँ सब मिलकऽ 3 दिवसीय महायज्ञ शुरू केलनि अछि। गाम के नदीक कटान सँ बचेबाक लेल भगवानक गुहारि शुरू केलनि अछि। से स्थानीय लोक सभक स्पष्ट कहब छैक जे एहि विपत्ति काल में झूठक आश्वासन देनिहार सरकार सँ हमरा लोकनि के कोनो उम्मीद नहि अछि। अब हमर सभक पार घाट मात्रे भगवान टा लगा सकै छथि। लोक सभक कहब छैक जे पाथर हृदय सरकारक आगू माथ पटकि पटकि हारि गेलहुँ, किछु नहि सुनल गेल। से आब भगवानक आगू माथ पटकब, शायद ओ सुनि लैत। वो लद्दी कटान करता है और सरकार और यो नहीं सुनता है आकर के। हाँ, कोई भी नहीं सुनता है। M L A, M P की सरकार कोई भी नहीं सुनता है। तो हम लोग भगवान को सुनाते हैं कि वो भगवान विचार करेगा तो गंगा महारानी रुक जाएगा। महायज्ञ होता है क्योंकि ये महायज्ञ करने से हम लोगों को गांव, हम लोगों का गांव बचत होना चाहिए और गंगा महारानी को सुमर करके। और हम लोग देखते हैं कि यहाँ पर कोई सरकार और ये M L A, M P कोई सुनवाई नहीं करता है। और जाकर के यहाँ पर बहुत हम लोगों का गरीब का टोला है। हम लोग मान के चलिए हम लोग पाकिस्तान में ही है, काहे कि हम लोगों का हिंदू समाज का कोई सुनवाई नहीं हो पा रहा है। और जैसे M L A, M P और विधायक जहाँ कहीं भी हैं वो लोग कोई सुनवाई नहीं करने के कारण से हम लोग गंगा महारानी का सेवा में लगे हुए हैं, दुख सुख से बचने के लिए और यज्ञ कर रहे हैं। जय गुरु, वंदे पुरुषोत्तम। कारण जे हो, मुदा सरकार से नहीं भेटल सहयोगक कारणे भगवानक शरण में गेल पूर्णिया जिला के गाम सिस्टम पर प्रश्न तो ठार करते अछि। अपने लोकनि के की लगैया से नीचा कमेंट बॉक्स में जरूर कही। आ हिना देखैत रही मिथिला चैप्टर। जँ एखन धरि चैनल के सब्सक्राइब नहीं केलहुँ अछि तऽ एखने सब्सक्राइब करी, जाहिसँ कि मिथिला सहित देश दुनिया के हाल खबरि सँ हम अपने के अपडेट राखि सकी। हाँ, हमर सभक फेसबुक पेज के लाइक आ फॉलो करी, संगहि मिथिला चैप्टर डॉट कॉम पर सेहो विजिट करी। पूरा वीडियो देख देलियै ताहि लेल बहुत बहुत धन्यवाद। कैमराक पाछा छथि विशाल, हम छी अक्षय। नमस्कार।